तो जे अपना बेटिया के बेटी के पढ़ऽ केना नहि जाय दै छौ? कैला पढ़तै बेटी? बेटी पढ़ि कऽ कथी कऽ लेलकी यऽ? नहि पढ़तै। देखी तो तऽ अपना बेटी के पढ़ो। ए, बेटी कथी निकलकी है? जते हक बेटा के ओते हक बेटी के है। नहीं, बेटी के कुछो हके न है। आय हो कि बेटी इंजीनियर नहीं बनल है, सरकारी जॉब नहीं कहीं है। ए मंगला काका। हाँ बउआ। आय हो, हमरा तो बड़ी खुश लागल जे तू अपना बेटी के पढ़ा के डॉक्टर बना लेल हो। ए उ कहिया कहिया बनि आ ई गेलै बच्चा डॉक्टर? 612 में तो फर्स्ट से डिवीजन से पास भेल होगा। हाँ हाँ हाँ, ओकरो अभी अथी छोटकियो बच्चा छौ तोहर, तेकरो हम देखै छियै पढ़ा जाइत तो या ए। तोरा देख हमरा सबके सीख मिले कि वास्तव में बेटियों के पढ़ावा चाही। ए तऽ हम अपना बेटी सबके सब बेटी के पढ़ेने छै। आ देखी बौआ, ई छोटकिनमियो जे है ओकरा से जे पूछबी तऽ बाप रे, इंग्लिश में चाहे कोनो बात के फट दबर जवाब ए दऽ एकदम देतौ। तऽ ओहि दिन एकदम, कहली हम हाँ, हाँ। कत जाइ छै बुआ, तऽ कहिए I am going खेत। हाँ हाँ, तऽ तऽ मंगल उहे काका, बात तू उ माँ तोरा ओकरा देख कऽ तोरा हमरा, हाँ, हमरा हाँ। सबके बेटी होतै तऽ हम पढ़ेबै की। हाँ, नहि, ला, नहि। तू एहने हमरा सबके आँखि खोलला तो। हाँ हाँ, नहीं जा ठीक ले, कनी खेत में जाइ छलै, जा, कनी काम जा। हब हमरा ले, कनी देखै छियै केना हो रे। हाँ, फेकना ठीक। अथी बेचना बौआ। नामो बिसरा जाइ छ, फेकना ए, कहै छ, बेचना कहै छ। नहीं नहीं बुझली। पीपा लेने छ दिने में। नहीं नहीं नहीं, पीने नहीं छलियै। आब ठंडी के दिन में कथी पीतै? ए। कथी होइए? कनी बैठा देबे? खून करबा? नहीं नहीं, कनी बैठा बैठा ने देबे। साइड में। आई पर बैठबी तऽ कथी भऽ जेतौ? छुआ जेतौ। तऽ केना बुझायो? कनी कनिका घुसा के ना, कनिका तू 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 साइटे के बैठबे, कनी ओनी बैठ जा। कनिका ओनी घुसा के ना, देखै छी धुनी लागल है, जा। धुनी लागल तऽ आँखि नहि कनिका देखाइयो, बैठी धुनी ने, लागल है। कनिका गरम लग, कनिका ओनी घुसा के एगो बात कहै छी, ओनी सुन। अभी हम खेत में से अइले देखै छी ओहि ले जो बैठ बच्चा के तू ही बैठ। हम अपना बेटी के हाँ। बैठा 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 ये तू। तू ही बैठ ना। तू हो जा बैठा। नहीं बैठो। अच्छा देखिए, हम अपना बेटी के वही जो कहने छले कभी जल खैला के आबो, आब पढ़ऽ चलि गेल होतै कि कतऽ होतै। रे करिकवा, बेटी के केला पढ़ाबै छै? कैला? कोन फायदा होतौ बेटी के पढ़ा के रे? फायदा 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 है। कोन कोन फायदा हो? केना नहीं फायदा है? कोन सब फायदा फायदा हो? के फायदा है। कथी? उ पढ़ल है। हाँ। अभी जतऽ जाइ छी ततऽ हमर नाम चलैया। कतऽ चली तोर नाम? किया नहीं नाम सेप्तर चली? नाम से पेट ए, भरियो। बाप रे, बेटी के पढ़ा लेला बोलू। हाँ। बेटी के एन्ना ओन्ना। आ दहेज में ढुआ दिया पड़तो पहिले से? बात सुन, पहिले बात हमर सुन। जल्दी जल्दी बाज, हमरा पहिले- फुर्सत नहीं पहिले- रही। पहिले हमर बात I am soon. Busy man. पहिले पहिले हमर बात सुन। देखी, बेटी के जे हम पढ़ेलियै हाँ। तऽ सैपतर हमर नाम चलै है कतऽ कि चली हो नाम? नहीं, पहिले बात सैपतर गांव घर में जे देखी से कही जे बोलू बेटी के बाप रे तो पढ़ा कोई लेला दूगो बढ़िया रुपया भऽ तऽ नहीं गेलो। दै हो ने, नामे चली हो ने। ढौआ लिअ के कोन जरूरी है भाई? हमर बेटी बढ़िया काम केलकै। हमर बेटा कोनो खराब काम केलकै? बढ़िया काम केलकै। हाँ। तऽ आरो हमरे नाम चलते ने कि तोरा सन सन के तऽ नहीं नाम। तोरा बेटी के तऽ देखैत रे रहै छियौ। बेटी वाला हम जे तोरा बेटी के देखैत रहै छियौ, ओहि पोखरी में आल जे गोबर पथैत रहै हौ आ हमर बेटी पहिर के अबैत रहै है। गाँव में कतौ बियाह शादी करबै तऽ दहेजो कनी कम लगतै? नहीं लगतो, बेसी लगतो। तऽ जते बेसी- पढ़बी तते दहेज लगिए। ठीक है, बेसिए दहेज जे लगतै तऽ व्यवहारो बढ़ियो घर में बियाह होतै। से नहि होइए। दहेज आब नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।